ओ नो, कहीं नजर नहीं आ रहा है। मुखिया जी किधर बैठे हैं, कुछ पता नहीं चल रहा है। न जाने कहाँ चले गए हैं, मुझे तो यहीं बुलाए थे। रेशमा, ओ तेरे चेहरे में वो जादू है। टिंग डिटडिंग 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 टिटडिंग टिटडिंग टिटडिंग। ओ तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर खींचा जाता हूँ। रेशमा तुली बहिनी लेछमा थोलबे आई त लोछन सिंह के कनिया आइलो। सही में कहै छी। आई मौगी के ते खेलाइले देखी त छा के छोड़ के छाला मुखिया जी नंग एलै हन। आय लो बैठुआइत के यही किया लहरिया खेत में लाए लहलिया लूता ये मुखिया जी लहलिया लूता ये नीले गागानी के तले धरती के प्यारे थले, धरती के प्यारे थले हो मिले गगनी के थले, धरती के प्यारे थले। रेशमा डार्लिंग बमापुर वाली, क्या हुआ? अत्य देर कता लगा दिलिए अपने। मैं आपको ढूंढते ढूंढते यहाँ आई हूँ, समझे ना। अरे तू जो मिलेगी ना हमको, वो तेरी चौखट पे हम तो मर जाएंगे। अरे तू जो मिलेगी ना हमको, तेरी चौखट पे हम तो मर जाएंगे, तेरी चौखट पे हम तो मर जाएंगे। अली तुली बहिनी छाल के देखी मुखिया जी के आए हम बुझलिए यहन खेला ले लो। आय बुझी छाला दाल कना झुकजा रहल है, तेरी चौखट पे हम तो मर जाएंगे। छाला आय तो हला अंत्य हुकन अंत्य हुलुक छाल के अखन के हम कुर्बानी। क्या बोलिए ना। अहें जे छी जे हमरा काया के जुड़ा रहली हन बुझली, नहीं त धोछिया बुढ़िया हमरा जे है 1987 के बाढ़ि में दहा के मरि गेलै, तहिया से छछनायल छली, तहिया से मोन हमर जे अथी भेल छै। और आप ही जो हो सब मेरा सब चीज पूर्ति करते हो, और वो तो चोट्टा कोई काम ही का नहीं है, कोई काम का नहीं है। एकदम सही बात, एकदम सही बात। मुखिया जी छाल कत्ता भागी, कत्ता भागी, मुझे छोड़ के छाला लुक पकड़ ले या दोस्त हैया you भागे छो। अरे छाला भाई बउआ बउआ मुखिया पंचायत का मुखिया भोके यहाँ छुचोला वाला काम करता है। बउआ ऐसा काम करता है जी, केकरो नहीं कही है, केकरो नहीं कही है, अरे ककला ने कहेंगे यही काम करता है। बजाते हैं लहलिया वाला खेत में नकबा सा चेंज कर दिया बउआ गोर नाही तोरा। अभी हम दस को लोग के बजाए गांव वाला सब के। सुनना सुनना, नहीं नहीं नहीं, पूरा पंचायत के मुखिया भेलिए। हां हां, हमरा बारे में जब पता लगी तो जनता के, हाँ, तो फिर हमरा दूरसी दूरसी करत। एकदम सही बात होगा, ते द्वारी बात नहीं बहुत बढ़िया बात होगा, बढ़िया होगा। साला साला कितना अच्छा बिचवात से तुमको जनता अच्छा वोट देता है, हैं? कहता है मुखिया है, अरे जीतेगा तो पंचायत का विकास करेगा। मैं जा रही हूँ। अब विकास क्या यहाँ पे तो निकाज कर रहा है सबका। कहाँ जा रही है हमको छोड़ के, इछड़ा पकड़ा हुआ नहीं देख रही है। तो क्या करें? छे भाई खाते हो कल खाना आ तू खोजे छे काना लो भाई एने काम कर ले छे, एने काम कर ले छे, छे के छे छे ने मन भले हो। चुना लाल नहीं भले हो। चुना लाल 500 रुपये ले लीजिए आ छोड़ दिए मामला के चाप दी। हले ले 500 मामला के क्या चापे, 500 से कुछ नहीं होगा, कम से कम 1000 दीजिए। पूछिए 1000 रुपया नहीं है मेरे पास। नहीं है तो अभी तो पूरा गांव वीडियो बना, वीडियो बना, रुक मौगी के लाख में मोबाइल का वीडियो बना। कब मुखिया जी पकड़े नहीं हन लहलिया खेत में। बउआ छोड़ो ना मुझे। हे फोटो खींच। चल हम सब से कल घास हे बुआ वीडियो ने बना, जा वीडियो ने बना। मैं गई रोड पर के सुतल है। ओ चला पति वाली या देखियो देखियो देखै छै वीडियो बना रहल छियै। मुखिया जी के किया पकड़ने छियै? या देखियो ना मौगी के छाते पकड़ले ले हन लहरिया वाला खेत। वीडियो नहीं बना, वीडियो नहीं बना, मौगी के साथ पकड़ले या? हां गई मैं गई की कहै छियै? सही बात कहै छी, कच्छम छै बाबू किलिया, सही बात कहै छी। मुखिया जी केहन भऽ गेलखिन ये? सुना लाल वीडियो बन ओकरा बनाई दे नहीं। अले हमको दीजिए पैसा 1000 रुपया आ इंदिरा आवास हमको सबसे पहले चाहिए। हमरो चाहिए इंदिरा आवास। अच्छा कर देबी ई केहन भऽ गेलखिन ना? अले डिलीट कर देंगे। काहे इतना मुंह लगा रहे बच्चे लोगों से? हाले हाले तो वृद्धा पेंशन नहीं लेगे? जे वीडियो बनलै हन 500 रुपया रख। 1000 1000 रुक ना, ये ले घर ले घर ले। कनको शरम नहीं हिनका लागै छन? 5000 के घर कनको शरम लागै छै कि नै? आय कि गांव के मुखिया भ क गांव के प्रतिनिधि भ क तकर बाद ई काम जे करै छथिन त नीक लागै हिनका? आय जब मुखिया ई काम करतै गांव के जनता सब की करतै? चुना लाल गांव के जनता सब किछ करतै त फैसला ओकर के करतै? अपना मोगी खत्म करतै। कथि बात खत्म करतै? हम त भर गांव में कहबै, हम भर गांव में कहबै कि मुखिया जी ये जे छलो से देलियै, मुखिया जी मौगी जरा पकड़े लैया। हम त भर गांव में कहबै। नहीं हे अहाँ केहन भ गेलियै? अहाँ के सोए से मन नहीं भरैया जे चलै छी मुखिया जी ला? आइया दुलबाई बुझियो बहन जी के नानी कि मेरा हस्बैंड यहाँ नहीं रहते हैं तो मुझे भी जरूरत पड़ता है ना, इसलिए मैंने इनको रखे हुए थे। बड़ जरूरत पड़े है। रे बहन हम चश्मा किया पहन लेलही? पहनेगा नहीं करेगा अथी छली बाजी करता है मुखिया जी, छली बाजी छली बाजी करता है। हम त भर गांव में छली बाजी सब गला चलू ना कह देबै। चलू भर गांव में कह देबै बात। हम भर गांव में छोरी गद्दारी करै छ का? आय कहलियो वीडियो के डिलीट क दिया नहीं केकरो आप ककरो नहीं कहलियो, घरी देलियो पैसा देलियो। हमको इंदिरा आवास दीजिएगा कि नहीं दीजिए? हां the देबो, हां the देबो, हम the देबो। भाई बुआ ये केहन छिया? हम लेंगे इंदिरा आवास नहीं दीजिएगा तो हम त नहीं छोड़े वाले छियै। अरे कनिया वो बात नहीं है का कोई छियै जूते कोई छियै छोड़ देबै। अले जाय छै जब के गांव में धंधोला पी देबै छै मुखिया जी अनकल हम के। कनिया हे वो बात नहीं है। ए बेचारी के इंदिरा आवास पास कराबे के छलै ना, ओहे फॉर्म पर दस्तखत करै छलै। मुखिया जी सही बोल रहे हैं। रहरिया में हम बुझै छी, रहरिया में कोन फॉर्म भराय से बुझै छी हम। हां हां हमरा बुझाबै है बुझली ना। मुखिया जी ने त एने काम करै छी। आई मौगी के ला जाओ एकर सारा जक दाबियो। चल दोस्त अकाल चल चली ससुर ना चल अकाल चल दोस्त भागते हैं भागते हैं। चल की रे चलिए चल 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 दोस्त चल डार्लिंग दाबे का दाबे डार्लिंग से बुझै डार्लिंग बुझियो बुझियो कथे कठिन से जे है मुखिया जी के लव स्टोरी शुरू केने छली आई आ से देखियो उ धोछवा के बेटा जे चूना लाल आ धोछिया के बेटा उ झूना लाल दोनों मिल के हमर जे मुखिया जी के लव स्टोरी के चौपट कऽ देलक। बुझियो कते कठिन से लव स्टोरी हम तैयार केने छली, कियाकि हमार बुढ़िया जे 1987 के बाढ़ में दहा के मरि गेलै बाढ़ि में आ ताहि दुआरे दोसर विवाह नहीं केलियै आ इएह मौगी के छलियै पटेने आइ आ से देखियो हमर लव स्टोरी के चौपट कऽ देलकै, चौपट कऽ देलकै। आब नहीं बुझाया कि हमर लव स्टोरी जे मुखिया जी के सक्सेसफुल होत।